माननीय श्रोतागण के आइ हम कृष्णक जे सखा छलाह मधुमंगल, हुनका बारे में हम कुछ दृष्टांत दऽ रहल छी। जरूर श्रवण करू मधुमंगल के बारे में। एक दिन सब गोपगण एवं सखा मधुमंगल कृष्ण के पास पहुंच गेला। सब गोपगण उपहार लऽ के गेलखिन आ मधुमंगल एते गरीब छलाह, हुनका घर में कुछ नहीं छलनि, अत्यंत गरीब, लेकिन कृष्णक सखा छलखिन। कहलखिन, हमरा पास तऽ कुछ नहीं है मित्र, हम की हुनका लऽ जायब? सब तऽ लऽ गेलखिन अनेक प्रकार के उपहार, लेकिन मधुमन मंगल जे यऽ कुछ नहि लऽ गेलखिन हुनका लग। कृष्ण सब जाने रहथिन, ओ तऽ अंतर्यामी रहथिन आ मधुमंगल हुनकर सबसे प्रिय मित्र। कहलखिन, जाउ तऽ अहाँ घर, अहाँ किया कहै छी हमरा घरमे किछु नहि यऽ, किछु नहि यऽ? अहाँ जाउ, देखू घरमे अछि कि नहि अछि। जखन मधुमंगल घर गेला, अपन माता से पुछलखिन, कुछ अछि घरमे? कहलखिन, बाबू बेटा, घरमे करही टा यऽ, घरमे बनल यऽ। तऽ मधुमंगल की केलथि? करही के प्रेम बस ओ लऽ लेलखिन आ विदा भऽ गेला कृष्ण के दरबार। ई सब मित्र तऽ नहीं अनेक प्रकार के उपहार लऽ गेल छल, हमरा तऽ किछु नहि यऽ, हम अत्यंत गरीब छी, हुनका की उपहार हम देबनि? अपन करही के लेलथि आ विदा भऽ गेला। जखन रास्ता चललखिन तऽ हुनका ई एहसास भेलनि कि ई करही खट्टा भऽ जायत, कृष्ण के देव तऽ नहि नीक लागत भगवान के। हुनका कुछ संकोच भेलनि मन में, की हम देबनि हुनका? तो की केलखिन कि करही के कहलखिन, अब की लऽ जायब? अब करही के ओ पीबे लागल खुद रस्ते में। कहलकै, आइ हमरा पीबिए लै छी रस्ते में। ओहि बाट में ओ पीबाक कोशिश केलखिन, ओहि क्रम में कृष्ण पहुंच गेलखिन तुरंत। ओ तऽ अंतर्यामी रहथिन, है ना? मुरलीधर पहुंच गेला ओहिठाम। कहलखिन, ई की कए रहल छी? ताधरि मधुमंगल अपन गाल तर में ओ सब करही के लऽ लेलखिन छला ओ। तऽ कृष्ण कहलखिन, देखू। हँ, गेलखिन आ तुरंत भगवान कृष्ण मधुमंगल के गला लगा लेलखिन एना आ मुंह पर मुंह देलखिन कृष्ण आ ओ करही भगवान कृष्ण के मुंह में चलि। कतेक प्रिय हुनकर रहनि मधुमंगल। देखियौ मित्रता की चीज छी। मित्र तऽ भगवान कृष्ण के समान होबाक चाही। आइ मधुमंगल तरि गेला, कतेक प्रेम वसु प्राप्त केलनि। सखा एहन होबाक चाही। कतेक उत्तम विचार छलनि। मधुमंगल धन्य भऽ गेला। समस्त श्रोतागण से आग्रह अछि, एहि प्रकार के ई कथा अपने हृदय में राखू, अपन प्रयोग जीवन में करू, ताकि ककरो कोनो कष्ट न होय। मित्रता व सबके उपकार करू, ई जगत के उद्धार हेतै। से एहि लेल भगवान के शरण में जायब, भगवान खुद हम शरण एता। यदि अहाँ मन तन मन से भगवान कृष्ण के समीप जबाक कोशिश करब, स्वतः एता। ई कहि के अपन विश्राम लै छी। धन्यवाद।